करै छलै। ए बुलबा ने तोहर जे बात हम कहबा उ बात जे सुनबा तो तोरा तो तोरबा के लाल मगज पर चलि जेता। की बात छै? तऽ बात दादा हो दादी छिक ले तऽ पियै छ, दादा हो दादी छिक ले तऽ पियै छ, धुकुल धुकुल क के धुआं फेकै छ हो, धुकुल धुकुल क के धुआं फेकै छ, दादा हो दादी छिक ले तऽ पियै छ, दादा हो दादी छिक ले तऽ पियै छ। बुझला कि नहि? बुझलियै। हाँ, छिकलियै तऽ पियै छलै, दुक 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 को के धुआं फेकै छलै। ओ तऽ ओकरा मना केने छै डॉक्टर से। हाँ, हमहूँ कहलियै गे मत गे, किया सिगरेट पियै छी? तोरा तऽ डॉक्टर साहब मना केने छलौ, तऽ तू किया पियै छी? तोरा खराबी कल तो फेफड़ा में फेफड़ा फोपी बनि जेतौ, नहि पियल कल। आ तैयो हमर बात के मोजले नहि केलका। सहिए में डॉक्टर कहने छलै नहि पियै लए, फेफड़ा पूरा खोखला भऽ जेतै। हाँ, हमला हम कहलियै ने जाइ छियै दादा के, जाइ छियै बता देबै। हाँ। की कहै 5 गो रुपया ले ने, 5 गो रुपया नहि अरे बतैयै। वाह। हाँ। से तोरा डाँटै छलौ? हाँ। ओकरा जबै देबै तऽ पाँती पाँती दागि देबै। तें ने कहै छै जल्दी छोड़बै चला। थोड़े हम। जल्दी चला। ओकरा तऽ हम बैके छोड़बै कहाँ? बाप रे बाप। हम चलि आबै छी तऽ ओकरा मौका मिल जाइ छै पीना आइ। ई खाली मोटकी लागल है अखन पैसा भुगतान करबै में। तऽ साफ लागल छै घर बर्बाद भऽ जाय। खाली हाँ। हमरे में लगबैत रहै घर में। हैं? खाली इलाज में। पिछला बेर गेल छलै तऽ एकदम 25,000 रुपया लगले। से तऽ सहिए में लागल छलै। आ तकर बाद ई चाहे फेर 50-60 हजार रुपया लगाओ दियौ। केना केना हम जोगाड़ केने छलहुँ तब एक बेर ठीक भऽ गेलै आ फेर स्टार्ट कऽ देलकै बीड़ी पीनाइ। के जल्दी चला, मुठ्ठा के मुठ्ठा पियै छै। या तक हम पाइ के रखने या तक ही। एकरा छोड़बै थोड़े। गे दैया गे दैया, जब तक हम सिगरेट नहीं पियै छी का तब मन हमर चैन नहीं रहै है। एहिसँ पहिले हम बीड़ी पियै छली का, मुट्ठाक मुट्ठा बीड़ी पी जाइ छली आ तैयो नहि सबूर होइ छल का। तऽ बेमारी भऽ गेलै, फेफड़ा फोफी भऽ गेलै, तहियासँ मना कऽ देलकै डॉक्टर। आ अखन चोरा छुपा कऽ हम सिगरेट पी रहली हन। अखन पुतहु देख ले 10 गो बाते हमरा कहत। गे दाय, गे दाय, आइए अहाँ के शरम लिहाज होय है कि नहीं होय है? आय अहाँ जे सिगरेट पिए छे बैठ के। गे धोथिया, आय हमरा कतू जे बैठ होला शरम नहीं होय तोरा गे? आय हमरा कथी के लाज होत? कथी के? हिनके नहीं के कोना में बैठ के सिगरेट धुक रहे छी जे लाज होत? आय हमरा बीच में एक बेर कुछ कह सकै छा का? आय के भाई दुनू पानी लगा ले छा का? की करै छा? हां ही को हम पूछै छो के बेर। आय कहै जाइ छियौ बात कर। हिनका तऽ लाज शरम नहीं छन, लेकिन हमरा तऽ लाज शरम है ना। आबे देथिन बुढ़बा के तब कहै छियै, नाक कान कटवा के धो देलक बुढ़िया, नाक कान कटवा के धो देलक। तू बुढ़बा कहबी गे? हाँ। हाँ। धोथिया, तू बुढ़बा के तू कह कहबन देबी बुढ़िया के। जब सिगरेट पियै छियै का? हाँ, कहबन। मकमका देबौ धो के। हाँ। ए, मकमकाबैये धो के। कथी है? बेला जिया कहीं के। एही टाइम तऽ हिनका मुँह में श्याम कनी घर गाड़िये में रहल। घुस के केवाड़ी लगा लै छै तऽ। हाँ, ई अब पर- या देख, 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 निकल का, निकल का, निकल का सिगरेट के। हे बगिया, ई सिगरेट हमरा के ठाई पूजा, के गाड़ी डॉक्टर पूजा, के सिगरेट के ना दुको डॉक्टर बना के चलो ना। कि नहीं चलो? मर्दब हमरा मना तक केने छलै क? आँय? तब कथी ला पियै लेकिन छी? हमरा सिगरेट के बिना रहल नहीं जाय है। रहल नहीं जाय छै। हाँ। गद्दी के गद्दी खाली रुपैया लगबैत रहियो तोरा देह में। हाँ, रहल नहीं राख ना। आ दांत में लिट्टी से मारि देलकै दांतो में। आ देखा, तैयो छोड़ा है, तैयो छोड़ा है। फेंकै ला, फेंकै ला, नहीं बाप रे बाप। पाँच, पाँच, तोड़ि दू। नहीं फेंक जल्दी। रे मनसा रे। चार चक्की हाँ? के मार मारथिन बुढ़िया के। चढ़ा देलकौ तोर पुतौ, चढ़ा दे बढ़ा देलकौ हुनका। चार चक्की के हमरा मार कोइ नहि मारथिन। चलेलौ। हमरा की बात करै छै क। बात देखो। हमरा के ठार के ठार के गाड़ी। एक तऽ पहिले हम बीड़ी पियै छलियै, बीड़ी छोड़ा देले। आँय? आ सिगरेट पर तू हमरा पर पाबंदी लगबै सब छै चीज क। छोड़ऽ पड़तौ, सब चीज। जब तोरा डॉक्टर मना केने हो तऽ किया मना केने छौ तऽ, मना केने छौ तऽ फेंक ले देखे छौ। लाज शरम धो के पी। फेंक ले ने। नहीं, हमरा पिए दे। फेंक, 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 फेंक। मर्दावा के कमाइते कमाइते के और छै बीते। देखी। डिब्बा के डिब्बा रखने छै, डिब्बा के। हां, देखते। डिब्बा हमरा के 100 गाड़ी देलकन, 100 गाड़ी देलकन हमरा। पूछियो। देखी। अरे छोड़ा। वहाँ पोता। तोरा लाज शरम नहीं होइया? दादी वाला लक्षण सीखे छै। नहीं, हम देखलियै कनी धुआं दे फेंकै सब छलै। के जरा दै छौ। जे ने रहतो तेने ने रहबे। सिगरेट महकै पीनाइ छलै, तोरा। महकै छलै। महकै छलै, महकै छलै करै छै। लाउ ना ये सिगरेट लाउ ना। कतेक की सिगरेट जराबै छौ तोरा? रुक ने। रे माता, माय गे। हाँ। रे बाप रे बाप। खोखला रे। खोखला छै। रे तोरा कछबी भऽ जेतौ रे। माय गे, माय गे, माय गे। बढ़िया माय गे। से। तू बीच में कराया, तू बीच में कराया। के मारे ना ए बाप रे बाप मरो रे तोरा बच्चा खसतौ रे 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 भगिया बुढ़बा रे ए टुनकी में खा गए बाप रे बाप रे बाप चल जेते त चल कोन डाली हम रे भाई रे कछवी भ जेतौ तोरा रे रे कारण भ जेतौ रे भगिया रे टुनकी में चल जेबे रे चल जा दुनिया तोले लिए ने कोए कौन हाय खोखी जब होए लगे कान के ते कत जे दवाई कर लेते देखथि देखा लिखे बुझी हाँ? मां हिनके लाना कह उठथिन आ, हाँ आ। अरे भगिया निकले होतौ रे अरे बाजार खसतौ रे रे टुनकी में जेबे रे तू हमरा पहाड़े रे बुझै जेबे रे जेबे रे बाप रे बाप तोरा कुछ इलाज करबे करे तारी माय my गे my हम की बेलो गाय की बेलो की न मत की छाती जाती ना ए बाप रे माय पूरा बजे दांत के सवा दम फूलैया उठथिन दम फूलैया आप तोला बुझायो दम फूले आओ ना उठाथिन ना माय के कनिया उठाओ कनिया उठाओ आ बाप रे बाप या भगिया के निकने होतै बज्जर खसतौ रे रे टुनकी में जेबा रे बुढ़बा चलि रे ना तू। कछवी भ जेतौ रे चलि तू है तू आँय? चल तो ना तू हमरा मारले हन हमरा तो मारले हन का मारबो ना। आइ सिगरेट के खातिर आइ क्रिएट के खातिर तू देखिया अइहा सुतेला तू बैठथिन अइहा मारबो हम लाइटा गुड़का दो वहाँ पोता तोले देले दादा को और भाई नीक बात कर लू और चल सिगरेट हार दे ए माय गे आज जे मले लगे छी त पेल इलाज वाली में एते रुपया कत जानते हाँ। माय गे तू तो बुझते छी हमर बाबू कमाए बाबूजी। में देखथिन ना वो राजे मारे के मर जेते 7-8 हजार रुपया बाबू भेजे महीने महीने त ओइसे घर परिवार चले 100 बजे खाई छोड़ के अपना मना को के डॉक्टर साहब तोला मना केलको ई सब नहीं पिए ले आ आ आ तैयो तू पिए छी डॉक्टर के फोन करथिन ना डॉक्टर के फोन करथिन ना रे हमरा दम नहीं ध्यान जाय अब रे मरबो कर रे रे वहाँ पोता रे निक ने होतौ रे तोरा रे नहीं बादल जेतौ। खातौ रे तोरा रे गिर टुनकी जेतौ, में तोरा जेबे गिर जेतौ। रे हैला मेरे तोरा खखियाइ छै दम्मा कि नहीं तोरा नहीं पाई जो ऐसे कतरा बाजे लगे छी रे जे गंदा पूजे छी दम रे फूले। बाबा की भेलो रे बाबा की भेलन आ आ की भेलन माय रे हमरा दम नहीं झेल जाय हो रे हमरा दम नहीं झेल जाओ रे मर जो मर जो सिगरेट पी लेथिन आरो हट दम ढेल जेतै सिगरेट धला के दियो सिगरेट पीथिन आखिरी सिगरेट नहीं पीबो आखिरी सिगरेट नहीं पीबो रे की भेलो रे बाबा सांस ऊपर हो गेल सांस फूलैया दम फूलैया बाप रे बाप फेल मत की लग गया था एक मुठा पैसा लगेबे करतै फेर फेल लग गया था केहन स्थिति में भऽ गेलै बाप रे बाप ओ दादा हो हाँ डॉक्टर ने साहब के फोन के लागना हो कागना एते जे पिछला बेल आयल छलै दादी के इलाज कऽ के गेलै तकले बजाबा ना एकरा तऽ मुन्हे हम देखेबो नहि करी छोड़ि देबो तंग छी हम अगर मर जेतै तऽ हमरा बियाह में के चुमाउन करतै तोरे दुआरे हमरा दया तू लागे रहिया खुला तू आ खुला रहिया बुढ़िया मर जा तू आ तू रहिया राज भोगिया दादा फोन करा या फोन कर छी हाँ ले ले फोन करा डॉक्टर जी के फोन करा गे दैया गे दैया अल्ला। रे बाप रे बाप अला दला दलिया हेलो हेलो डॉक्टरनी जी कौन बाप रे हम आइ झुनालाल झुनालाल जी हाँ हाँ ओ, जिनकी पत्नी बीड़ी पीकर तबीयत अपना खराब कर ली थी हाँ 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 अच्छा क्या काम है पिछला बेल जे आयल छलियै ये आप पिछला बेर आए थे सो ये हैं आपकी पत्नी फिर से मतलब परेशान है ए खूब पीता था हम कमरों निकल जाते थे इससे तत्ते सांस ऊपर नीचा हो रहा है इस हद से फाड़ दैवा ओ मैंने उसको दैवा मना किया था कि सिगरेट नहीं पीना बीड़ी नहीं पीना कन्या फिर से पजा पी रही है जा नहीं मानता है जल्दी आइयो जल्दी आइए ना हम आए जे जी जा रहा है से जा रहा है क्या कहे अभी तो भीड़ है यहाँ पे कैसे आए छोड़ के आइए ना तुम सब अच्छा ठीक है ठीक है आप कह रहे हैं तो हम देख रहे हैं टाइम मिला रहे हैं ठीक है ठीक है जल्दी आइए रखते हैं की कहलकन बाबूजी कल आबै छी बाबूजी हाँ की कहलकन बाप कल आबै छी ई मत नीक छै के बिंदु के समय ये पर धो ले कर अब ले ना मान बेनो सब नहि छै, एको गो बेनो नहि रखने छै, एको गो बेनो सब। जे मत के बेना की केली? बेनो नहि। पोता रे, चलि जेबौ दुनिया से तऽ रहिया अकेले, अकेले रहिया। हां, चला। अकेले राज का राज भोगिया तू। आखिर हे घर वाला ना जे पंखा डोलाबै छन। हाँ। आय गाड़ी दै छथिन। मुँह पोता भरि दिन में कते गाड़ी पढ़ि दै है, ओहने घर वाला ओहने। हम पढ़ै छी नीक। तू तऽ गाइलो दैत रहै छी एनिका। माय गे। तू तऽ गाइलो दैत रहै छी। कितनी बार मैंने मना किया है कि जो चीज से प्रॉब्लम हो ना करनी चाहिए, फिर झूना जी। हाँ। कहाँ है? डॉक्टर नहीं साहब, अइए जल्दी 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 आइए। परसेंट कहाँ है? डॉक्टर नहीं साहब परसेंट। ओ my God, लगता है फिर से इसकी हालत खराब है। हाँ, बहुत हालत एक काम खराब। करिए, भीतर लेकर चलिए, तो चलिए भीतर लेकर, लेकर चलिए ना भीतर। उठाई ना गए मत की। मैंने पहले भी मना किया था इसको ना। हाँ, मुझे मना कर रहते थे कि दिमाग दिमाग छिकले पियत रहे। अभी छिने है। My चल फिर घर में। रे बाप रे बाप, रे बाप रे। पहले चेक करने दीजिए, फिर बताते क्या हुआ है क्या नहीं। बाप रे बाप। ठीक है। डॉक्टर साहब चेक। आइए। बाप रे बाप, रे बाप रे, रे बाप रे। हमक लाजब के मना करत रहै छियै तैयो ने मानैत रहैया हमर बात, तैयो ने मानैत रहैया। ये, क्या करते हैं, क्या कर जो आप लोग बाहर ही रहिए, तो आप लोग बाहर ही रहिए। ठीक है, अब की हेतै नहि हेतै जे नहि जानि। से तऽ आब डॉक्टरनिये साहब बतेतिया। बाप रे। एक छा बात मना केला के बाद ई काम करे लगे कनी। बुलिया कोनो जोकलक नहीं है, कोनो जोकलक के नहीं। ई की कोनो जोकरा बूढ़ होइ छै तऽ आओर बढ़ि के दिमाग लागै छै कि हमरे बड़ा। अगर बूढ़ भऽ गई है ना, छिकले पीते तऽ धिया पुता की कहते हो? धिया पुता तऽ आओर देख के सीखते, संस्कार की देते बूढ़ और बच्चा सबके बसा रहल छै। हम कहै छी हमर दादी चुदल जेतै, हमहूँ चुदला लब। आँय, अच्छा हमर दादी ओना चिकने पिए है तक एना कलबक चाही। ओ my God. की भेलै? ऐसे की भेलै पेशेंट मैंने डॉक्टर? पहले कभी नहीं देखा था। की भेलै? जब पहले ही मैंने चेक करके मना कर दिया था कि इसको सिगरेट बीड़ी नहीं पीना चाहिए, मना कर दिए थे, फिर भी क्यों पी? इसको दमा का बीमारी बहुत ज्यादा हार्ड हो गया है, अब मुझसे नहीं संभलने वाला। दादा हो, अब की हेतै आय? अब होगा क्या, घर घरारी बेचिए और जाकर किसी बड़े हॉस्पिटल में इलाज करवाइए, तभी जाकर ठीक होने वाला। मेरे पास तो होने वाला है नहीं, जितना मुझसे हो सकता था मैंने कर दिया, अब नहीं होने वाला। इसलिए आप जो करना है करिए, बाप रे। घर घरारी बेचिए, खेती पथारी बेचिए। बेचैए पड़तौ। और नहीं तो क्या, बाप। पहले ही संभल जाना चाहिए था, लेकिन समझी नहीं। बड़का हॉस्पिटल में लऽ जेबही तऽ तभे पाइ पड़तै। देखिए बाप रे बाप रे। हम चल रहे हैं अब, ठीक है? ठीक है। हाँ। ठीक है, जा। हाँ। अब की करबै बौआ रे? सब्सक्राइबर बाबू, आप लोग क्या देख रहे हैं, क्या देख रहे हैं? क्या मैंने सही नहीं कहा? हाँ, बीड़ी सिगरेट पियेंगे, तरह तरह के लोग नशा करते हो, क्या करता है वो? शरीर में खराबी ना करता है कि वो अच्छा फायदेमंद होता है? बिल्कुल भी नहीं फायदेमंद, बिल्कुल भी नहीं होता है, जहाँ तक शरीर के नुकसान पहुँचाते हैं। इसलिए आप लोगों को भी कह रहे हैं हम, जैसा गलती ये किए हैं वैसा गलती आप लोग नहीं कीजिएगा। नशा पानी सिगरेट बीड़ी से दूर रहिएगा, जितना दूर रहेगा आपके लिए भी और आपके परिवार के लिए भी अच्छा रहेगा। इसलिए हम हाथ जोड़ कर कह रहे हैं कि जैसा गलती इन्होंने किया है वैसा गलती आप लोग नहीं कीजिएगा, नशा पानी से दूर रहिएगा।